खाना खा लेलियै? कथी सब खैलियै? आ माय कतऽ है? ये केकरा से बतियाइ छी? लाउ, हम बात करै छी। बौआ छी, लाउ। हेलो, कथी कहियै? हेलो। हँ हँ, खुश रहू, खुश रहू। की हाल चाल यऽ? ठीक यऽ। ए कहली तऽ एते जे फोन करै छी अखुनते से कहू तऽ, बियाहके 10टा दिन बाँकी छै, अहाँके नहि अपने आप पे कंट्रोल होइ छै? बर्दाश्त नहि होइए यौ? ए बौआके दी बौआ किया यौ, हमरासँ बात करै लए मोन नहि लगैए अहाँके से? किया यौ, हमरेसँ बोलि लिअ ने अखनी। बियाहके बाद तऽ बुझै छियै अहीँ लऽ रहत उ, आ तब रखब भर भर पाँचके पकड़के रखब। हँ, तऽ अखनी बोलि लू हमरा से। ठीक है, लू दै छी बौएके, बौए लए कऽ रहू अहाँ। ली, बतियाउ। हेलो, हँ कहू। आब तऽ 8-9 टा दिन रहि गेलै बियाहके, तब केला भेटब? नहि भेटब हम। बात बुझू ने, हम चौको पर नहि आ सकै छी भेटऽ लागी। ये माय नहीं निकलल दै है। आब कही कमे दिन रहि गेल, आब नहीं निकल घर अंगना से कही। हाँ, कथी? यहाँ नहीं आउ ना। हे भगवान, कथी कथी माय सब अहाँ अबै तऽ अखने नहीं आउ कैला बर्दाश्त नहीं होइ से नहीं घर आउ। बाउ बाउ, माय सब जानते तऽ हमरा मारि देतै। नहीं, नहीं आउ कहै छी, बात बुझना, नहीं आउ। नहीं, चौको पर हम नहीं अबै छी। केना हम भेटू एतबे दिनमे? आब कमे दिन रहि गेलै बियाह करे के। हाँ, नहीं कहाँ आउ। गेली? हाँ। भा बोली। एने आउ। बाद में बात करै छी। अब 9-10 गो दिन रह गेलै। हाँ। अब जाइ छी टेंट वाला के सब बना दिए लागी। हाँ, सब व्यवस्था जल्दी से निकल लो। हाँ, बर्तन भाड़ा टेंट उंट सबके बात कहने अबै छी हम। मरबा उरबा सबके बात कर लो। हाँ, सब बनत है कि। हाँ, जा। अबै छी हम। हाँ, जा, हम उताले निवरिया अबै छी। कहै छली नहि आबो, नहि आबो। टेंशन होइ कतऽ रहि गेलै। बाबू सबके था लगतै तऽ हमरो मारतै। कहाँ गेलै अखन तक लऽ तऽ? ए, बड़ सुंदर लगै छी। हाँ। वीडियो कॉल में बात करैत रही, ओहू से सुंदर लगै छी। अहूँ ओहू से तऽ हैंडसम लगै छै। लिउ। बाप रे बाप, भीतर आउ ने पहिले। हे। कते सुंदर लगै छी अहाँ। हाँ। आ यहाँ एते डेराइ कोन के से कहू तऽ? बैसू। लिउ। आइए, ई कहू तऽ, अहाँ एते डराइत केला रहली है? डराइबी केना नहि? सब करै छी घरेमे आ यहाँके कहै छली नहि आउ, नहि आउ, तऽ चलि एली। घरेमे है तऽ कथी, हम दोसर नहि अहाँ तऽ। पहिले से बड़ा हैंडसम छी। वीडियो कॉल में बात करै छली तऽ बड़ कारी लगै छलै। पसन्द छी हम? तब ने हाँ कहली बियाह के लागे। अहूँ बहुते सुंदर छी। पहिले कोनो खराब छली से? आ पहिले ने वीडियो कॉल में जे बात करैत रहली ना, ओहिसे लाख गुना बढ़िया छी अहाँ। अब जाओ, नहीं तो माय सब चलि अतै। अब ये केला जाओ, अब हम ना जाएब। हमर तऽ मन करिए एक बेर यहाँ के लइए के जैती। अखन 9-10 दिन बाकी हव। उहे तऽ बर्दाश्त न होइए 9-10 दिन। केनो को काट के सिरहना धऽ के। बड़ मजाक होइए करे अहाँके। सीखले छियै। केकरा से? भगवान से, भगवान एते गुण दऽ के पठेलकै। आइए, अभिये से अहाँ एते बजै छियै, बियाह के बाद तऽ हमरा बोलू न देब। पेड़ के धऽ देब। चुप, पेड़ के धऽ दै छियै। जाउ ने, माय चलि अतै। कैला बना भगबै छी अहाँ ये? माय आ भौजी गेली अखने दोकान दिस, आब चलि अतै तब तऽ। तऽ कथी डाकू है माय भौजी जे हमरा खून कऽ देतै? हे भगवान, बाते नहि बुझै छी तऽ अहाँ। बाप न बुझै छी, साउसे नहि कि डाकू है? साउसे है तऽ अखन के लागी तऽ डाकुए होती ना। तऽ चुप। आहो तऽ गेला डराइ छी कहू ने बियाह सुनू ने कहै छी। अखने आइया कथी लेबै बियाहमे अहाँ अहाँके जे पसन्द पड़े से ला देब तैयो अहाँ कहू ने एक बेरी जे अहाँके पसन्द से हमरो पसन्द आए तैयो एक बेरी कहू ने तोरीके अहाँ लगे कथी लगे बना के लायब हम मुँह देखाय मुँह तऽ ओना देखे लेली मैं आ गेली गे कहली की नुकाउ नहीं बोलब किछो कोइ बौआ हाँ माय कथी करै छल भन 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 नहीं किछो ओने फोन तू पे तऽ खाली बतियाइ छलियै मोबाइले में बतियाइत रहै छै फोने में बोलै छलियै ने हाँ बतियाइ छलियै अखनी तलिक बतियाइते छलियै अहाँ तखनी से आय हाँ नहीं रखै छलियै फोन 10 दिन बियाह के करै छै केना फोन में मन है फोने में घुसि के चलि जाय ये कथी खुरखुराइ ह बिलाइ हो तू माय हाँ बस ना बिलाइ हो तो अच्छा ले कतऽ गेल छलियै ओ सब जोड़ के चीत के लाबऽ गेल छलियै एहि बातक पतली कथी ला छटपटाइ छै अहाँ एना नहीं किछो ओ मच्छर काटि लेलक मच्छर कटी है मच्छर अहाँके आइ काल्हि बड़ कटै छी आ ई फूल कथी ला लगेले छी माथा में जे बियाह होइ छै तऽ ओ सब नहि लगबै छै ना ओ जे देखलियै ना तऽ लगा लेलियै कनि नीक सब लगै छै। निकालि ले। माय ये हाँ। अहाँ पदलियै हम नहि नहीं हम नहीं पदलियै तब के बदलकै यऽ ओ बिलाइ ओहि दिन कहूँ मछली खा लेने ओहे ना तऽ छोड़लक एथम तम तकै छियै गे माय बैठ ना नहीं ताकना मुँह बिल बिल माय देखै छियै गे my bill गे नहीं माय बुझ ना नहीं है हे माँ ई के हबै ये गे दैया गे ई कहाँ एकरा निकाल दो बाहर होय दे ने गे दैया गे दैया ई के है ये अहाँ जे अखन ये हे तोरे ना लाज रुकू नहि आइ होतौ अहाँके देखाबै छी निकलू अहाँ ओ पहिले छोरा निकलू सुन के अहाँ। तू एहिमे ढुकैने रहै छी 10 दिन बियाह के असहल बचल हबे पसहल आ ई बेटी छौड़ा के कहिया लेके ना घर में करतै, घुसै छै ई हाँ? लाज ना ला छोड़ हम तोरा ला तऽ ओनी झाड़ू झाड़ू ला तऽ एगो हेबे आबे लीत मार थम। चल ने हां एनिया तोरा लाज शरम नै होइ छौ गै ले तऽ तोरा मार लाज शरम तोरा नीक से मार छले हम ले मार एकरा आ दुनू टा के झटिया देब हम रिश्ता गे माय गे ये भौजी ने मारी ये भौजी ने मारी ये माय गे ने मारी ये सुन ना हमर बात ये भौजी सुन ना मार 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 दे एकरा मारू माय एकरे मारू ना तो ये चुप भौजी बुझ ना ये ने मारी जाओ कटू ये माय ये सुन ना हमर बात कथी के तू के घर में घुसा के एना खाइ कल कहिया हमरो बात सुन ना पहिले हाँ, कथी सुन हम नहीं ये चोट लग ये माय चोट लग हम नहीं सुनबो ये झाड़ू मारे छियै हम नहीं तू चुप रह केना मारी ये सुन ना ये तोरा तो एक रति ला छना सो सहल पसहल बेटी लोग के छोरा के बजा के फुट 10 दिन बचल हवे बियाह के छौड़ा कान के घर में सुतेले छै ये सुन ना हमर बात एकरा लाज शरम नहीं होइ छै से एकरा बेटी के दिन धराइल है हाँ सुनू ने सुनू ने कहै छी कथी सुनू ये सुन ना कहिया ये कथी कथी ए ए ए ए कथी भेलै है हे ये देखियो तऽ घर में ढुक के ओकरा से बतियाइ छै एना कहबे नहीं नहीं आय ई तऽ मेहमान है नहीं मारही ना कोन मेहमान? बाप रे बा ये बउआ के मेहमान जे बात करी में नहीं लियो ये मेहमान हे बउआ है हम कहै छलियै चुप चुप बउआ चुप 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 के चुप कते मारि ये देले नहीं कानू बौआ नहीं कानू हमरा नहीं बुझल छै ना दुखाइए बाप रे बैठ जा कुर्सी ला कुर्सी ला कुर्सी ला बाप रे बाप बैठू बैठू भाई डांट पहिले ई कहाँ कहलकै या हमर बात सुनी छले तब ना हट, दुनू हट, मारे के स्टार्ट कर देलियै तोरा लुकाबऽ के कोन काम रहलौ सुन तोरा सबके हम कहि दै छियौ कम से कम बुझऽ के चाही जे ओते नहीं मारी बाप रे बाप, कते तऽ मारी कैला तऽ बाबूजी एकटा बात कहू चुप तऽ रहू। मेहमाने छलै तऽ एकरा कैला चौकी तर में लुका देलकै उ डर से नुका देलियै डर से नुका देलकी होइत कहीं तऽ हमरा सबके नहि कहि सकै छलै आ कि तू मेहमान के आयल छै बदमाशी केला करै छै हाँ हैं? हाँ नहीं कहते आ अहाँ कोन गलती केले छी अहाँ केला आबे के कोन जरूरी छलै आ बाकी 10 10 दिन दिन बाकी है अब। बियाह भऽ जाइ छै तब ने लोक अबै छै आँय तब ने अथी रहै छै इज्जत महा गलती केलियै अहाँ आ तोरा तऽ पहिने मारने ही चोट चलि अबै आबि छै तऽ ई सोच समाज कत कत अच्छा ओ छोड़ अच्छा घर के बात घरे में रह गेलै खिया पिया अब दही मेहमान है सुता नहीं दही कानू दही खा लगी के विदा कर खा लगी है मेहमान के पानी दे सुतल तै मेहमान केहन बात कर छी हाँ, तै अहाँ नहीं आ नहीं तू कथी खाबे करे जाए एकरा पानी लाबे ने पहिने जल्दी मेहमान के पानी दो ना नहीं प्यास लागल है बहुत के चोट लागि गेलै नाश्ता मेहमान दे मिठाई बना दे ना खाबे मिठाई वाह पहिले मारि दे तब मिठाई दही तऽ तू पहिले कहिते नहि तऽ तोरा कहै छलै कि माय सुन के भौजी सुन तऽ दुनू लगलियै बरसाबऽ केकरा नहि पीत लहरतै हाँ कते सुंदर हमर मेहमान के तू सब केना केना झाड़ू अच्छा, बढ़नी चुप, से मार हल्ला के नहि बाप कर। रे लोग बाप। सब सुन लेते अड़ोसिया सुन लेतै, पड़ोसिया सब हाँ। से एकरा बिन बियाहे के लड़का अबै छै घर बड़ी जोर से चोट लागि गेल। है तू हट ना, कहै छी जब हम एलियै किनका देखै छै हे, बौआ लू, मेहमान है तऽ पानी ले। पानि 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 दे, पानि दे। भौजी हमर हम नहीं बुझलू जे आइ छी मेहमान, पियो, तै लए पानी पियो। मारलू। ई सब नहीं बात, अड़ोसी पड़ोसी के नहीं मालूम होय के चाही न तऽ कथी कहते, बिन बियाह लड़का घर में चलि अबै छै। एकरा सुन के, एकर सुन के इज्जत खराब भऽ जतो। एकरा खिया पिया के घर में बैठा, भोरे उठि कऽ एकरा विदा कर दिया। 4 बजे भोरे में पठा हाँ। देते एकरा, तब नहीं चल। छोड़ देते। घर में चल, घर में से नहीं निकल दे। आ मेहमान के खा लाई बढ़िया से दियै तरुआ रोटी बढ़िया से दियै। कऽ दे। जाओ घर में बैठा के अहाँ चलि आयब। चलू माय। हाँ चल, बढ़िया से मछली भात